मैथिली के समस्त स्नेही अनुरागी श्रोता का राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्रा का नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः अहाँ सभक समक्ष साहित्यिक यात्रामे आइ अपना मैथिली स्नेही चैनल पर यूट्यूबके माध्यमसँ उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै श्रोतागण, एहि कथा यात्राके जे सूत्रधार छथि ओ अपना मैथिली साहित्यके कालजयी रचनाकार श्री हरिमोहन बाबू। श्री हरिमोहन बाबूके अखन हम निरन्तर हास्य व्यङ्ग्य रचना सब अहाँ सभक समक्ष निरन्तर राखि रहल छी। अहाँ सबके नीक लगैए, पसिन पड़ैए, अहाँ सब अपन अपन प्रतिक्रियासँ हमरा अवगत करबै छी, नीक लगैए श्रोतागण। तऽ बेस, आजुक जे ई कथा यात्रा छै ओहि शुरू करैसँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी। जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर अखन तक सब्सक्राइब नहि केलियै हँ, प्लीज कृपया अहाँ सबसँ अनुरोध अछि, साग्रह निवेदन अछि जे चैनल सब्सक्राइब कए लिअ। अगर चैनल सब्सक्राइब भेल रहत तऽ नोटिफिकेशन अपने आप अहाँ सबके भेट जायत, अहाँ सबके लिंक तिंक कतहु ताकैके नहि प्रयोजन रहत, अपने आप अहाँ सबके जे छै से नोटिफिकेशन भेट जायत। अहाँ सबके मोबाइल परमे जे छै से जे भी वीडियो हम अपलोड करबै ओ भेट जायत। तैँ कहै छी बारम्बार जे चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ। तऽ ई तऽ भेल चैनलके मदे कहलहुँ हँ चैनल सब्सक्राइब कऽ लिअ। जनतब देने छी जे हम मातृभाषा मैथिलीके सर्वांगीण विकासके लेल अपन ई चैनलके एस्टेब्लिशमेंट केने छी। सब गोटाके अनुराग अछि, सब गोटाके देख रहल छी जे सब गोटाके एहि चैनलके प्रति, अपना मातृभाषाके प्रति सब गोटाके जे समर्पण हमरा बहुत नीक लगैए। माँ मैथिली सब गोटाके अहिना अनुराग दिलमे बनेने रहए। तऽ बेस, आजुक जे ई कथा यात्रा छै श्रोतागण, आजुक कथा यात्राके शुरुआत कऽ रहल छी। आइ जे हम कथा अहाँ सभक समक्ष राखि रहल छी, एहि कथाके शीर्षक छियै शास्त्रक वचन। ई हरिमोहन बाबूके जे एकटा लिखल किताब छनि खट्टर ककाके तरंग, ओहिमे से लेल गेल छै शास्त्रक वचन। तऽ पहिले लेल जाउ ई शास्त्रक वचन, फेर बादमे समय रहतै तऽ आओर सब गपशप हेतै। ओहि दिन खट्टर ककासँ शास्त्रार्थ छिड़ गेल हमरा। बात ई भेलै जे खट्टर कका चार छड़बैत रहथि। हम कहलियनि, खट्टर कका भदबेमे चार छड़बै छियै? खट्टर कका बजला, हौ अनदिना जन भेटते नहि अछि, तैँ घरहटक काज हम भदबेमे करा लै छी। हम कहलियनि, खट्टर कका अहाँ शास्त्रक वचन नहि मानै छियै? खट्टर कका बजला, कोन कोन वचन मानैत कहै मानैके लेल हमरा कहै छह? हम कहलियनि, शास्त्रमे जे किछु लिखल छै से हमरा लोकनिक कल्याणार्थे ने छै लिखल। हँ, सबमे किछु ने किछु अभिप्राय भरल छै। मनु, याज्ञवल्क्य, पराशर आदि की एकोटा वचन निरर्थक लिखने छथि? खट्टर कका मुस्कुरा उठला, बजला, तखन हम एकटा पूछै छियौ जे मनुक वचन छनि न दिविन्द्रायुधं दृष्ट्वा कस्यचिद ये बुध, जँ आकाशमे इन्द्रधनुष देखी तो दोसराके नहि देखाबी। एहिमे एहिमे कोन अभिप्राय छै? आ उदाहरण लए स्मृति समुच्चयमे लिखै छै, स्वगृहे प्राक्शिरा स्वप्यात स्वासुरे दक्षिणा शिरा प्रत्यक्षिरा प्रवासे च न कदाचिद चिडमुखा। अर्थात अपना घरमे पूब मुँहे सूती, सासुरमे दक्षिण मुँहे सूती, परदेशमे पश्चिम मुँहे सूती। एहिसँ की तात्पर्य छै से हमरा कनि फरिछा कऽ बुझाबऽ। हमरा निरुत्तर देख खट्टर कका विशेष बजला, एहि वचनक अनुसार यदि गामक जमाय चलऽ लागै तऽ भारी समस्या भऽ जेतनि। हम कहलियनि, से किया खट्टर कका? खट्टर कका ताक परसँ सोटा कुंडी उतारैत बजला, हौ गामक बेटी अपना घरमे पूब भर माथ कए कऽ सुतती आ बरक सिरमा दक्षिण भर रहतनि, तखन बर की पड़ल पड़ल बंगोर खोटता? हम कहलियनि, खट्टर कका सम्भव जे एहूमे किछु गूढ़ आशय होय। खट्टर कका भाँग रगड़ैत बजला, तोहर बात सुनिकऽ एकटा कथा मोन पड़ि जाइत अछि। एकटा यजमान श्राद्ध करै छलाह, ओहिठाम एकटा बिलाड़ि आबिकऽ बारम्बार ओहिठमा मंडरा लागल। से देख पुरोहित कहलथिन, एकरा बान्हि दियौ। यजमानक बालक ई बात देखैत रहथिन। यजमानक बालक ई बात देखैत रहथिन। जखन किछु दिनक उपरान्त ओ यजमान मरि गेला आ वएह बालक हुनक श्राद्ध करय लगलथिन तऽ अपना पुरोहितसँ पुछलथिन, एखन धरि बिलाड़ि नहि बान्हल गेल, तकर की से की कारण छै एखन तक बिलाड़ि नहि बान्हल गेल? पुरोहित कहलथिन, पद्धतिमे तऽ एहि कर्मक विधान नहि छै यौ। यजमान पुत्र बजला, हमरा कुलक यारित अछि, हम स्वयं अपना आँखिसँ देख चुकल छी। तखन एकटा बिलाड़ि कतहुसँ अनाओल गेल आ ओकरा गरामे रस्सी बान्हल गेल। तहियासँ ओहि वंशमे बिलाड़ि बनबाक प्रथा चलि अबैत अछि। वंशज लोकनिके होइ छनि जे मर्यार बन्धनमे गूढ़ तात्पर्य भरल हेतै। हौ, एहि तरहे एहि देशमे कतेक रास अंधविश्वास पसरल अछि तकर ठेकान छै कोनो? हम कहलियनि, तखन आचार्य लोकनि जे एतेक रास वचन जे बनेने छै से अकारण बनेने छथि। आँय? खट्टर कका भाँगमे सौंफ मरीच दैत बजला, हौ, संसारमे अकारण कोनो वस्तु होइ छै? कोनो पण्डितके सासुरमे घर चुबैत छल हेतनि, दक्षिण भर किछु निचूब देख खाट घुसका नेने हेता आ श्लोक बनेने हेता, ससुरा दक्षिणा सिरा। कोनो आचार्यके शनि दिन पूरब भर ठेस लागि गेल हेतनि, ताहि दिनसँ सिद्धान्त बनौने हेता, शनिवारे तेजेत पूर्वम। हुनके देखा देखी ई नियम चलि गेल हैत। तहिना कोनो आचार्य रातिमे तिलबा खेने हेता, से नहि पचल हेतनि, बस एकटा श्लोक बना देलथिन, सर्वन्तु तिलं सम्बद्धं नाद्या दस्तमिते रवो। अर्थात रातिमे तिलक बनल कोनो वस्तु नहि खेबाक चाही। आ हमरा लोकनि ओही सब स्मृतिके एखन धरि उघने आबि रहल छी। हम कहलियै, खट्टर कका, भऽ सकैत अछि एहू सबमे कोनो वैज्ञानिक रहस्य होय। खट्टर कका व्यंग्यपूर्वक बजला, हँ, जेना कतेक गोटा बुझै छथि जे टीक रखने मस्तिष्कमे विद्युत प्रवाहित होइत छै, तऽ तेँ पैघ टीक रखै छथि। प्रायः ओहि बिजलीके कारणे हुनका लोकनिके एखन ओहि बिजलीके कारण हुनका लोकनिके एहन एहन बात सब फुरैत छनि। आन आन देशवला तऽ टीक रखिते नहि अछि, फुरतै कोना? हौ, असलमे बुझऽ तऽ हमरा लोकनिके बुद्धिक अजीर्ण अछि। हम कहलियनि, खट्टर कका, एतेक आचार विचार आ आर कोनो देशमे छैक? खट्टर कका सौंफ मरीच पीसैत बजला, हौ, आओर देशमे एतेक फुर्सतिए कहाँ छै लोकके? जँ यूरोप अमेरिका हमरा सभक कृत्यसार समुच्चय लऽ कऽ हँ ईसब कृत्य करऽ बैसए तखन हवाई जहाज ओ ट्रैक्टरके बनायत? तुही कह। हमरा लोकनिक ऋषिके कोनो काज रहबे नहि करनि, बैसल बैसल वचन गढ़ल करैत, के आङ्गुरक दातमनि, कै आङ्गुरक दातमनि करी, कएटा कुरड़ करी, कोन दिन तेल लगाबी, कहिया केश कटाबी, कोन समय नव वस्त्र पहिरी, सबटा बुद्धि एहिमे ओ खर्च केलनि हमरा लोकनिक ई ऋषि लोकनि। जे आचार्य अयलाह से 10टा वचन जोड़ने गेला, फलस्वरूप विधि निषेधक तेहन माया जाल बनि गेलै जे लोकके नदियो फिरबाक स्वतंत्रता नहि रहलै। हम कहलियै, से कोना खट्टर कका? खट्टर कका स्मृति देखा, मूत्रोच्चार मुत्सर्ग दिवा कुर्यादु दुर्मुखो दक्षिणाभिमुखो रात्रो संध्यो स्यो यथा दिवा। लघी नदी कोन मुँह कऽ कऽ करी तकरो विधान छै, दिनमे उत्तर मुँह, रातिमे दक्षिण मुँह। हौ, यदि आइ हमरा लोकनि मनुस्मृतिके अनुसार चलऽ लागी तऽ देशमे लाखो जे टॉयलेट बनल छै से ओकरा तोड़ऽ पड़तै, दोसर बनबऽ पड़त। दिनक लेल एक तरहक, रातिके लेल दोसर तरहक, सब अलग अलग तरहक टॉयलेट बनबऽ पड़तै। हमरा मुँह तकैत देख खट्टर कका पुनः बाजऽ लगला, एतबे नहि, धर्मशास्त्रक अनुसार चलने देशक सबटा सेविंग सैलून, जतेक हजामत वाला दोकान छै से टूटि जायत, समस्त लॉन्ड्री धोबीके दोकानके 3 दिन बन्द राखय पड़तै। हम कहलियनि, से किया कका? खट्टर कका, देखऽ, शास्त्रमे लिखै छै, नपीतस्य गृहे 6 रंग छिला पृष्ठे तु चन्दनम जलमध्ये मुखे दृष्ट्वा हन्ति पुण्यम पुराकृतम। नीति दर्पणमे छै ई सब चीज। जँ हजामक ओहिठाम जाकऽ केश कटाबी तऽ पहिलुको सबटा पुण्य नष्ट भऽ जाय। आओर आदित्य सौर धरणी सुतबारेषु प्रक्षालनाय रजकस्य न वस्त्रदानम बसंत कीरभ्य गुर्ग पराशराद्या पुंसा भवन्ति विशद सपुत्रदारे। जँ शनि रवि आ मंगल दिन धोबीके कपड़ा धोबऽके हेतै तऽ स्त्री पुत्र समेत नाना विपत्तिमे पड़ि जाय। शुक्र मृग भृगु गर्ग और पराशर आदिक इएह मत थिकनि। हम कहलियनि, खट्टर कका, ई सब आचारक बंधन छै। खट्टर कका, परंतु जखन अति भऽ जाइत छै तऽ आचारो अत्याचारमे बदलि जाइत छै। हँ, सएह अपना देशमे भेलैक अछि। परीबके कुम्हर नहि खाय, द्वितीयाके कटहर नहि खाय, तृतीयाके नोन नहि खाय, चौठके तिल नहि खाय, पंचमीके आमिल नहि खाय, षष्ठीके तेल नहि खाय, सप्तमीके धात्री फल नहि खाय, अष्टमीके नारिकेल नहि खाय, नवमीके कदीमा नहि खाय, दशमीके परोड़ नहि खाय। हम कहलियनि, खट्टर कका, ई सब की सरिपो शास्त्रक वचन छै? खट्टर कका, तऽ की हम अपना दिससँ बना कऽ तोरा कहै छियौ? देखऽ, पराशरमे की लिखने छै। पराशरमे कुष्माण्डुं बृहति फलानि लवणं वर्ज्यं तिलाम्ल तथा तैलं चाम्लकं दिव्यं प्रवसतां शीर्ष कपाल मंत्र कपाल मंत्रकम निष्पापायश्च मयूरिका फलमयो वृन्ताक सद्यं सद्यं मधु घृतं स्त्रीगमनं प्रमाद प्रतिमादामेश्वमाखोडस। हम कहलियनि तखन तऽ एतेक गृहिणीके ई भक्षा भक्षक चाट बना कऽ राखऽ पड़तनि यौ खट्टर काका। खट्टर काका केवल भक्षा भक्षक गया बहुतो बातक, परंतु तू भाती थिक, सब बात हम कोना कहियौ तोरा। खट्टर काका, हम कहलियनि खट्टर काका शास्त्रमे एहन एहन बात किया भरल छै यौ। खट्टर काका भाङक गोला बनबैत बजला, हौ पंडित लोकनि चलाक छलाह, जनता मूर्ख छल, ओ तेँ ओकरा काबूमे करबाक हेतु ई लोकनि नाना प्रकारक बंधन तैयार केलथिन। जेना माल जालके हेतु छान पगहा तैयार कयल जाइ छै, आ ई लोकनि तेना कऽ के एहि देशके नथलखिन जे अंग्रेज की नथने छल। जे काज शस्त्रक बलसँ नहि होइतनि से शास्त्रक बलसँ भऽ गेलनि। ई लोकनि बात बातमे कंट्रोल यानी प्रतिबंध लगेने छथिन। अंग्रेज तऽ भला रवि दिन छुट्टियो दैत छलै, परंतु ई लोकनि तऽ लगाम तेहन धेने छथिन। एक आचार्य हुकुम केलखिन, मत्स्यं मांसं मसूरं च कांस्य पात्रे च भोजनम आर्द्रकं रक्तशाकं च रवो च प्रवर्जयेत। अर्थात रवि दिन कियो माछ मांस मसूरीके दालि आदि ओ लाल साग नहि खाय, काँसाक थारी बाटीमे सेहो भोजन नहि करय। दोसर आचार्यक फरमान की छनि से सुनहक। छरं तेलं जलं चोष्णं मा विषं निसिंह भोजनं रतिं स्नानं च मध्याह्ने रवो सप्तं विसर्जेत। अर्थात रवि दिन जो केओ केश कटाबी न तेल लगाबी, रवि दिन न केओ केश कटाबी न तेल लगाबी, न गर्म पानिके व्यवहार करी, न रातिमे भोजन करी, न दुपहरमे स्नान करी, और ने कहाँ धरि की कहियौ तू भाती थिक, झाँपिए कऽ कहै छियौ। हम कहलियनि खट्टर काका एहन एहन वचन पर लोकके आस्था कोना करायल गेलै कि यौ। खट्टर काका भांग घोरैत कहऽ लगला, स्वर्गक लोभ ओ नरकक भय देखा के, लोकके स्वर्गक लोभ आ नरकक भय देखा के ई सब कहलखिन। एहि दुनू पहिया पर धर्मशास्त्रक गाड़ी चलै छै। ओना केओ अपन दुधारू गाय ब्राह्मणके किया दितै ने हौ, तेँ एहन वचन बना देलथिन जे ब्राह्मणके दुधारू गाय दान करता से स्वर्ग जेता, डायरेक्ट स्वर्ग चलि जेता। परंतु गाय ठरती तऽ ओढ़ती की, ओढ़ना चाही, आ ब्राह्मण दूध पीता पीता कथीमे, काँसाके बट्टामे। अतएव सबटा विचारिके पक्का मसविदा बना देलथिन। धेनुं चोयो द्विजे दद्याल कृत्यं पयस्विनीं कांस्यावस्त्रादिभिर्मुक्ता सर्वलोके स्वर्गलोके महीयते। मनुस्मृतिमे लिखल छै, बुझलहक। बस स्वर्गमे स्वर्गक लोभे यजमान लोकनि ओढ़ना ओ बट्टा समेत अपन अपन दुधारू गाय लऽ कऽ ब्राह्मणक दरवाजा पर पहुँचऽ लगला। हौ एहन एकबाल की नवाबियोके हुकूमतमे चलल छलै? ककरो ककरो नहि चललै। खट्टर काका चीनी घोरैत बजला, हौ स्वर्ग ओ नरक दुनू तऽ अपने हाथमे छलनि। जे बात पसिन पड़लनि ताहि पर स्वर्गक मोहर लगा देलखिन, जे जे बात ना पसिन पड़लनि ताहि पर नरकक छाप लगा देलखिन। हँ, कतेक ठाम तऽ एना बुझि पड़ै छै जेना खिसियाके साप दऽ रहल होइत वा गारि पड़ि रहल होइत। कोनो आचार्यके स्त्रीसँ झगड़ा भेल हेतनि, एकटा वचन ठोकि देलथिन, ऋतु स्नाता तु या नारी भर्तारं नोप सर्पति सा मृता नरकं याति विधवा छ पुनः पुनः। अर्थात ऋतु स्नानक उपरांत जे स्त्री स्वामीके सेवन नहि करैत से नरक जायत, अर्थात अग्रिम जन्ममे बारम्बार विधवा होइत। तहिना कोनो पंडितके भावी ससुर कन्यादानमे किछु विलम्ब कऽ देने हेथिन, बस सातो पुरखाके उद्धार भऽ गेलनि। प्राप्ते तु द्वादशे वर्षे यह कन्या न प्रयस्यति मासी मासी रजस्तस्या पिबन्ति पितरो निशम। अर्थात कन्याके 12 वर्ष भेलो उत्तर यदि विवाह नहि होइन तऽ हुनकर मासिक सोनी पितर लोकनि पीबैत छथिन। आब तुही कह। एवं प्रकारे जिनका जे मोनमे अयलनि से एकटा श्लोक जोड़ि कऽ एहिमे चला देलथिन, इदं कुर्यात इदं न कुर्यात। यह दुनू ताना भरनी लऽ कऽ तेहन माया जाल बुनल गेल जे लोक ओझरा के रहि गेल। एक तऽ संस्कृतक श्लोक, ताहि पर विधिलिंगक लकार। एक बेर जे श्लोक बनि गेल से वज्रलेख भऽ गेल। आब के पूछैया? पूछे जे कथं न कुर्यात। यदि केओ साहस के मुँह खोललक तऽ नास्तिक कहलक। एहिना स्थितिमे शास्त्रक विरोध के करत? हँ, एहि दुआरे सत्यासत्यक परीक्षा एहि देशमे नहि भऽ सकल। हम कहलियनि खट्टर कका, अपना देशमे वैज्ञानिक नहि छलाह कि जे एहि सब बातक समीक्षा करितथि? खट्टर कका भाँगमे चीनी मिलबैत बजला, हौ, एहि देशक जलवायु विज्ञानक अनुकूले नहि छै। एहि देशक जलवायु विज्ञानक अनुकूले नहि छै। जे विज्ञान जन्मो लेलक से शास्त्रक मसियौते बनि गेल। जे बात धर्मशास्त्रके सँ छूटल छूटल छलैक से ज्योतिष पूरा कऽ देलक। मनु, याज्ञवल्क्य आदि लोकके कर्मक हथकड़ी लगौने छलथिन। भृगु ओ गर्ग प्रभृति कालक बेड़ी पहिरा देलथिन। ई काल बुझल जे हमरा देशक महाकाल भऽ गेल। टाट बान्हू तऽ दिनक विचार, खाट घोरू तऽ दिनक विचार, बाट चलू तऽ दिनक विचार, हाट जाउ तऽ दिनक विचार, घाट जाउ तऽ दिनक विचार, पाट कीनू तऽ दिनक विचार। हौ, एतेक कतौ टंट टंट घंट भेलै? जहाँ आओर देशक लोक विद्याक बले आकाशमे उड़ि रहल अछि तहाँ हमरा लोकनिक शास्त्र पैरमे छान लगा देने अछि। यात्रा करू तऽ मुहूर्त देख कऽ, विवाह करू तऽ मुहूर्त देख कऽ, दुरागमन करू तऽ मुहूर्त देख कऽ, आओर कहाँ धरि गर्भाधान करू तऽ मुहूर्त देख कऽ। हम कहलियनि खट्टर कका, ई अहाँ अतिशयोक्ति कऽ रहल छियै। गर्भाधान कतौ पतरा देख कऽ भेलै यौ? खट्टर कका तखन सुनि लए। हँ, खष्टष्टमी, पंचदशी, चतुर्दशी, चतुर्शिरप्युभयत्र हित्वा शेखांशुभा अस्तु यथो निषेको वारा शशांका सीते दुराश्चा। षष्ठी, अष्टमी, पूर्णिमा, अमावस्या, चौठ, चतुर्दशी, ई सब तिथि एहि कार्यके लेल वर्जित थिक। दिनमे सोम, बुध, शुक्र प्रशस्त थिक। नहि विश्वास हो तऽ बृहद ज्योतिष सार उनटा के देख। हम कहलियनि खट्टर कका, अहाँके ज्योतिष पर विश्वास नहि अछि की? खट्टर कका, हौ, फलित ज्योतिष जँ फलित हो तखन नहि, तखन ने विश्वास हो, परन्तु से होइत कहाँ छै हो? एखन धरि तऽ हम कमसँ कम 2500 बेर मरि चुकल रहितहुँ अगर ई से होइतै तऽ। हम कहलियनि से कोना खट्टर कका? खट्टर कका, देख, ज्योतिषक वचन छै, रवि अस्तापं कांति वितरति शशि भूमि तनयो मृति लक्ष्मी सौम्य सौम्य सुरपति गुरु वृत हरणम विपत्तिं दैत्यानां गुरु गुरुर्खिल भोखा भोगानुगानु भोगानुगमनम नृणां तैलाभ्यागतं सपदि कुरुते सूर्यतनय। अर्थात रवि दिन तेल लगेने कष्ट, सोम दिन कांति, मंगल दिन मृत्यु, बुध दिन लक्ष्मी, बृहस्पति दिन दरिद्रता, शुक्र दिन विपत्ति, शनि दिन सुखक भोग हो। हाँ, शनि दिन सुखक भोग हो। एहिमे कोन कारण कार्य सम्बन्ध छै से साइंस वाला जाँच करो। परंतु हम करीब 50 वर्ष से सब दिन तेल लगा रहल छी। एतबा दिनमे 2500 मंगल आ तऽ अवश्य पड़ल हेतै, परंतु आइ धरि हम जीविते छी। तथापि तो ज्योतिष पर विश्वास करे हमरा कहै छ? हम कहलियनि खट्टर कका, एकर उत्तर तऽ कोनो ज्योतिषिए दऽ सकै छथि ने। खट्टर कका अंगपोछामे भांग छनैत बजला, ज्योतिष की उत्तर देता? अपने फंदासँ गरमे फाँसी लागि जेतनि, अपने फंदासँ गरामे फाँसी लागि जेतनि। हौ, एकोटा दृष्टान्त दै छियौ जे केओ गड़बड़ा अध्याय लागि जाइत छनि। देख, ऋतु प्रकरणमे कहै छथि जे आदित्य विधवा नारी, अर्थात जँ कन्याके सर्वप्रथम ऋतु दर्शन रवि दिन होय तऽ ओ विधवा होइत। ओ पुनः कहै छथि जे पंचभ्यांग चैव सौभाग्यं, अर्थात यदि पंचमी तिथिके ऋतु दर्शन होइन तऽ कन्या सौभाग्यवती होइत। आब कह, ई सब नेचुरल बात छै, आ ई केना हेतै? ई सम्भव छै? आ ई यदि ओहि दिना भऽ जेतै तऽ एकर मतलब ओ विधवा भऽ जेतै या ओ सौभाग्यवती भऽ जेतै? आब हम पूछै छियौ जे पंचमी रविके कन्याके ऋतु दर्शन होइन तखन ओ की हेती? हमरा चुप देख खट्टर कका बजला, आओर देख, एक वचन छै, पौखे तू पुंचस्थली नारी माघे पुत्रवती भवेत, अर्थात माघ मासमे रजो दर्शन भेने पुत्रवती होइत। आ दोसर वचन छनि, कृतिकायां च बंध्या स्याति रोहिण्यां चरुभाषिनी, अर्थात कृतिका नक्षत्रमे रजो दर्शन भेने बंध्या होइत। आब ज्योतिषसँ जाकऽ पुछहुन, यदि माघ मासक कृतिका नक्षत्रमे किनको रजो दर्शन होइन तखन ई बंध्या पुत्र, तखन तऽ बंध्या पुत्रक जन्म भऽ जेतनि। हमरा निरुत्तर देख खट्टर कका पुनः बजला, आओर तमाशा देखबहक। एकठाम तऽ कहै छै धने पतिव्रतां गेया मांसहीना नक्र के, अर्थात धन राशिमे रजस्वला भेने पतिव्रता होइत। आ दोसर ठाम कहै छै मंदे च पुंचस्ली नारी सेयं वार फलं शुभं, अर्थात शनि दिन रजस्वला भेने व्यभिचारिणी होइत। आब तोही कह जे यदि धन राशिमे शनि दिन कन्या रजस्वला भऽ जायत तखन ओ की करथिन? ओहिमे कन्याके कोन दोख? हौ कहाँ धरि कहियौ, ततेक पाखण्ड भरल छै जे सबटाके उद्घाटन केने महाभारतक पोथा बनि जेतै हौ, बड़का महाभारत बनि जेतै, तथापि पंडित लोकनिक आँखि नहि खुजैत छनि। हम क्षुब्ध होइत कहलियनि खट्टर कका तहन की करबाक चाही यौ? आब अहीं कहू, हमरा तऽ एकदम बिल्कुल अहाँ तेहन तेहन तर्क सब देलियै हँ जे हमरा तऽ किछु फुराइते नहि अछि। खट्टर कका बजला, हमरा लोकनिक शास्त्रक नाम पर जे हमरा लोकनि शास्त्रक नाम पर जे फूसि फटाकक माला गाँथिके पहिरने छी तकरा विसर्जन करबाक चाही। बाधित वचन सब पर हड़ताल लगेबाक चाही। दू परस्पर विरोधी श्लोकमे जे मिथ्या सिद्ध हो तकरा ग्रंथसँ दूर करबाक चाही। परंतु हमरा लोकनिक माथ पर सब ओ बड़का भूत उतरे तखन ने। हम कहलियनि कोन भूत खट्टर कका? खट्टर कका लिखलाहाक भूत। सब किछु टरि सकै छै किन्तु लिखलाहा नहि टरै छै। जहाँ कोनो पंडितसँ गप करऽ कि वएह माथ परक भूत बाजऽ लगतनि। लिखल छै जे हुनका कहून जे औ हौ बिना लिखल, बिना लिखल छै तऽ रहऽ दियौ, ओकरा नामे की अहाँ दमामी पट्टा लिख देने छियै? अपन बुद्धि की कतहु बन्धक राखल अछि? परंतु जावत धरि ओ भूत माथ पर रहतनि तावत की पंडित लोकनि अपना मस्तिष्कसँ किछु सोचि सकै छथि? हम कहलियनि तखन ओ भूत भगेबाक उपाय की हेतै यौ खट्टर कका? उपाय इएह जे पंडित लोकनि किछु दिन हमर सत्संग कयल करौत, हमरा लगमे आबि कऽ बैसौत, परंतु ओ लोकनि तऽ हमरा गारिए पढ़ैत हेता। हम कहलियनि खट्टर कका जे यथार्थ पंडित हेता से अहाँके गारि नहि पढ़ता। खट्टर कका लोटामे भांग घोरैत बजला, आब जे करौत, परंतु हम मुँह देखल बात नहिए कहबनि। एहि देशमे अंधविश्वासक मूल स्रोत अछि शास्त्र, स्मृति, पुराण, ज्योतिष, कर्मकांड। एक एक किमु सहस्रो वर्षसँ लोक अज्ञानक बंधनमे पड़ल अछि। भदवाक बंधन, दिक्शूलक बंधन, अधपहराक बंधन, अतिचारक बंधन, ग्रहक बंधन, नक्षत्रक बंधन, हौ एते कतौ बंधन भेलैए। स्वयं एहि देशक लोक मोक्षक पाछाँ बेहाल रहैत अछि। हम कहलियनि खट्टर कका ई तऽ मार्मिक गप अहाँ कहलियै यौ। खट्टर ककाके भांग तैयार भऽ गेल छलनि, हाथमे लोटा उठा बजला, हौ हमही कहाँ धरि सोच करू, जखन 10-10 टा अवतार आबि कऽ एहि देशमे उद्धार नहि कए सकला तखन बेचारे एकटा खट्टर झा एसगर की करता? एहि दुआरे हम चिन्ताहरण बूटीके हमेशा सधने रहै छी। ई कहि खट्टर कका भरलो लोटा भांग चढ़ा गेला। तऽ बेस श्रोतागण, आइ एकटा बहुत सुन्दर रचना हिनकर अपना कालजयी, अपना मैथिली साहित्यके कालजयी रचनाकार श्री हरिमोहन बाबूके ई एकटा बहुत नीक रचना अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ, शास्त्रक वचन। ई रचना केहन लागल अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। संगहि एकटा बात फेर पुनः कहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनल पर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी तऽ निश्चित चैनलके सब्सक्राइब कऽ ली, से आग्रह। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा प्रदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नंदिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।